आशीर्वाद ले लू सब आदमी। ले लू भगवान के मला छै। शंकर भगवान भोलेनाथ के मला। वाह वाह वाह। देखाओ देखाओ देखाओ, साफ देखाओ। हल्ला नहीं करो। साफ हम लाइस्टिंग नाग भोलेनाथ की, भगवान शंकर की, भोलेनाथ के मला। छत्र पर गेंदे के निशान छी, तीन धारी में कंठी छी, 12 धारी में जनौ छी, सारा देह फूल के डाल छी, नाक में आर पार छी, पेट काला। भगवान शंकर जी भोलेनाथ के ई सबसे प्यारा नाग छै जे भगवान अपना माला बना के देलखिन। एकरे नाम छै काली नाग। ला दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। तऽ देहात छै न, तऽ चौक में बाजार में ठेला लगाबै छै। नाग भोलेनाथ पैसा से झपा जाइ छै। आइ अभी भी झपाइ छै, आइ अभी भी भोलेनाथ पैसे पर चुकल छै, लेकिन ई देहात छै, देखला के बाद ही लोग लाके जाइ छै। ला सब आदमी दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। ई नाग भोलेनाथ हमर लाइसेंस छै। एकरा देखेला के बाद खेला खत्म छै। नाग भोलेनाथ के सीधा, नाग भोलेनाथ के पैसा कोई आदमी नहीं छुपावे। घर लग हो या चाहे पलगर, नाग भोलेनाथ के पेट में लात कोई आदमी नहीं मारे न। तो कभी मदारी पहले कला में समझा दै छै। एकरा देखावे से पहले हम समझा दै छै कि नाग भोलेनाथ के दर्शन कैला के बाद नाग भोलेनाथ के सीधा पैसा नहीं छुपावे न, तो टांग में लपटे तो फिर मदारी के दोष मिले। ई बात तो पहले समझा दै छै। ल सब आदमी दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। बाबा देखा, ये के हाथ हो, बाजार में हो। चलो सब आदमी के दर्शन देखा दो, दुआ कर दो, आशीर्वाद लगा दो। ल सब आदमी नमस्कार कर लो, घमंड नहीं करो। जय भोले अभी शंकर। बच्चा छै, ये अभी जुआन नहीं छी। भगवान के घर में 7 हाथ लपटाल छै, लेकिन अभी 1 महीना के बच्चा छै। ल सब आदमी नमस्कार कर लो, घमंड नहीं कर लो। जय भोलेनाथ। हाँ। आशीर्वाद ले लो सब आदमी। ले लो भगवान के मला छै। शंकर भगवान भोलेनाथ के मला। वाह वाह वाह। शंकर भगवान भोलेनाथ के मला। दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। ई नाग भोलेनाथ अभी बच्चा छै। एगो के हटाउ ने। जुआन नहीं छै, छोटा बच्चा छै, 9 दिवस छै। ला दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। एकरा चढ़ावे के छी 10 20 50 25, एकरा चढ़ावे के छी चढ़ा लो बक्सा में। ई सब वाह, देखाई वाह। देत। ई सब देवता रूप छै, भगवान शंकर जी भोलेनाथ के मला। दर्शन आशीर्वाद भगवान शंकर। जे भागे ने। दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। नाग भोलेनाथ, भगवान शंकर जी भोलेनाथ के दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। नाग विश्वा नाग भोला, भगवान शंकर जी भोलेनाथ के दर्शन आशीर्वाद। नाग विश्वा नाग भोला, भगवान शंकर जी भोलेनाथ के मला छै। दर्शन कर लो, आशीर्वाद ले लो। नाग विश्वा नाग भोला, भगवान शंकर जी दर्शन आशीर्वाद। नाग विश्वा नाग भोला, भगवान शंकर। ई नाग नाग खराम वाला ने। मन कहाँ हुआ? खेला खत्म भऽ गेल। चल काले गेली गेली ताले खेला खत्म हो गेल। नाग साहब के देखली, काला कोबरा नागिन रहल। देखबे कली, एके गो रहल। की कहू, उहे न देखा सकले। जय सियाराम, मिली छी नेक्स्ट ब्लॉग में।